जनकपुर वाली। हाँ माई। कहलियै कि कथी लए ई झखै तपै छ भनसा भेला? भनसा केकरा ला करिए? जब जब साँझ पड़ी तब तऽ हमरा टेंशन बढ़ले जाइए। कथी के टेंशन भेला तोरा एते? अहाँके नहीं मालूम है की टेंशन है। सब दिन कहबो तऽ साँझ नहि के साँझ बुझबै। देखै छी ने, दारू पी के रहै के टेंस टंच भेल रहै के कतऽ रहै, की करने, केकरा कपार फोड़ि देतै, केकरा से झगड़ा कर लेतै, पते न पबै। आ कतऽ जाके रहतै के कोन खेत में रहतै के दारू पी के गुड़कल। एना सुना ना, हमे खेबै ना हैं, भुखले रहबै, मरि जेबै। आब अहाँ ओहिने भए गेलै। सुन कनिया, अहाँ लगन ओहिने छी हम भए बना देने गेलै। रोटी से रोटी खा लेब। ओ रोटी हम कए दिना खेबै? हमरा नहि होइए दाँत आओर नहि यऽ, हमरा चिबायल रोटी नहि होइए घोटल, बकबक गरा लगैए। कथी कहै छी माय, हमरा इतना टेंशन होइए ने, माथा दुखाइए, कोनो कामे करैके नहि मन करैए। एने सुन, दिमाग हमर सुस्त भऽ गेल यऽ। आब हम ककरासँ बदलि लाबबै? आब ओहिने भए गेलै एकटा। आँय, की करबै? हम मरै छियै ओकरा टेंशनसँ, आ ओकरा खातिर हमरो साथ दए मरि जायब हम खाइए बेगै। अब तू कहै छै ककरा लए भनसा करबै? ओहि झखनाइमे रहै छह तू, ओहि टेंशनमे, तब नहि ने हेतै। केना ई राज काज चलतै हमर ई धन माल? कथी कहै छी तऽ हमरा कहू ने, केनाहु के तऽ ओकरा सुधारऽ पड़ती ने। हँ। एनाही जे एकरा जे छोड़ि जे देबै तऽ नहि बुझाइए पूरा सम्पत्तियो बर्बाद कऽ देतै आ अपन शरीरो के बर्बाद कऽ आधा देतै। सम्पत्ति तऽ बर्बाद भए गेलै। हँ। आब कन्हे रहलै। दारू पानी पीलासँ मात्र शरीर में नहीं ना असर पड़े है, ई लगै छै समाजो केहन दशा समाजो के बदल- दृष्टिकोण में वो आदमी खराब रहे है। छै खून एको रत्ती देह में ओकरा। आ काल्हि के डेट में अपराधो के एकटा कारण बनि सकीय। बनि नशा सक- के ध्वस्ता एना आदत सुनऽ ने आदत कनी। में कुछो के ओकरो ई मारि देलकै। दारू भांग बियर कोनो हालत से एकरा छूटतै से उपाय कर, बुझलह? आ ओना जे झखैत तकैत रहबह कते दिन? आँय? सुनू ने माई, बैसू ने। अहाँ बेटा के ना सबक सिखाबे के एकेटा हमरा रास्ता आब सुझाई दऽ रहल है। एगो कहावत है ना, जेहने बौआ तेहने झुनझुना। कोन कह न। कहली अहाँके बेटा सब दिन साँझ के साँझ दारू पी कऽ अबैया। हँ, अबै छै। अहाँ कनि जे अहाँ जे अथी कऽ देबै ने, साथ देबै ने, तऽ एकटा एहन खेल रचबै कि ओ अपने मने दारू पीनाइ छोड़ि देती। कोन खेल कहबह तब ने। हँ। हे बुझलियै? दारू पीबह? ये पीबै नहि, हम नाटक तऽ? करबै। नाटक? हँ, आ ओकरा लगतै कि पी नहि हम कहलियै साँचे कहै छै दारू पीबै। दारू नहि पीह। पीबै नहि ये। नाटक नाटक देखेबै। करबै हँ ओकरा गाड़ी में। छोड़बै के भाव? हँ, आ एकरा यहाँ की आदत सुनू, छोड़बै के। अहाँ कहबै जे तोहर तू तऽ पीप कर रहै छलै एकदम मतवाला भेल, आब ले तोहर जोड़ीदार मिल गेलो, पार्टनर मिल गेलो। कभी दुनू नहि घरवाला- दारुओ पिया लगलो, आब नीक भेलौ ने? नीक भेलौ ने, आब आब पी। बतल बतल लाबिह, 2 कट्ठा चौरी में रहलो आ 5 धुर डीह रहलो आ कतऽ हमर बाल बच्चा देखती ना, रहतौ? हमर देखती ई हालत तऽ पक्का उ ना शरमे से उ छोड़ि देती दारू। ला सेहो नाटक कए कऽ कनिया देख ओकरा केना टेबा छूटि जाय, कहुना कऽ छोड़बह कहुना कऽ लेकिन। हेतै मा ये माई, हमरा बुझाइए इतना दूरा पर ओकरे आवाज सुनाइ हल्का हल्का। देख के आउ तऽ, जाउ तऽ। हम जाइ छियै, ओकरे आवाज छी, आयल छै दुआरि पर। अहाँ जाउ ने देहार पर, देख के आउ पहिले, तब हमरा बिल कहू। लगुआ बिलटौआ किछु नहि राखै घरमे, हमरा पाँच कए देलकै। एकरो टेंशनसँ एकदम रहै छै दिन राति। बजर खसुआ आ या तो पहिले तब तोरा हम देख। सुन ने। आय। तू ताबे ने शुरू कर, बुझलह? हँ। हम देखै छी हँ। जे आबै छै कि की करै छै, तऽ कोनो टोल पर चलि जेतै। हेतै, जाउ। बुझलह? हँ, हम जाउ। हम ओकरा भाँजमे चट्टू है ने, नाटक एकदम पूरे पसारने रहियै पूरे। ओके ओके, जखने आइत रह तखने देखू ने एकरा हम। मैगी। कनिया। मैं आबै छै, आबै छै, आबै छै। शुरू कर, शुरू कर। हँ। कहलिए सुन ना। हँ। पैसा लाना, 2550 टका लाना। हमरा एको टका नहि छै। हेलो। खैनी जे खेबै, एकटा बीड़ी जे लेबै, से हमरा छेबे ने केलै। जो हे। पीली है। सुन ना। हँ। इधर लाइए। ये ना ए ना किया पति करी जी, हेने आओ। ए पंडित। कम यार। गो my अभियो हस्बैंड is come here. हैया इहो पिया लगलै, शुरू कए देलकै है दारू बियर। थोड़ी सी जो पीली है चढ़ गई चलि जो ऊपर दुनू। नशा ए, यस पागल आब बनिया। नीक लगै छौ ने तोरा अब खूब लगै छौ ने देखी तामस हमरा घर में। मुझे 9 लखा मंगा दे रे और पी ना और पी और सैया पी, पी दीवानी। और मन पी आब सौंसे टोल के तुझे लोग मैं- एते तुझे मैं हाँ मुझे आब ठीक भेल। चखना मंगा दे रे ठीके पिए जे दारू हैया छै ना देखी गे। ने हैया ई कतऽ से लाबलकै ई ई कतऽ से लाबलकै ई हाँ। बिया 2 क्विंटल धान बेचा दारू लेके दारू लेके आया ए, ठीके पिए छै गे गैस सब अथी उड़ि गेलै एकर मुन्ना हाँ, ये हे जेना गम कुरबानी, टूटै छै हाँ। महकै छै एकदम दारू केना के पिए छै I am not Janakpur वाली I am your wife है होश आवाज नहि छौ Yes. लोगो देखते जे की कहते तू एना मुंह देखै छियै घर दारू पिए छै तऽ तऽ हम की करबै तोहरा पिए छी उ पिए छै आब तोरो सब चीज भरल। आब आब एलो छाती पर रामलाल आब एलो छाती पर एलो लाइन एलो दुर्मतिया आया अब तहु पिए छली ओहो पिए लगले ओ सैया दीवानी है लोग आरू देखते की कहते ए बुढ़िया ए बुढ़िया देखै छी हाँ मेरे बुढ़िया दुर्गम के रहै छै कि लग हमरा नाटक जाय करै नहि छी। जाइए तू पिए छी तऽ ओहो पिए छी हमर इज्जत प्रतिष्ठा के गोटी ख्याल नहीं अहाँके भगवान दू हमर कट्ठा मृत्यु खेत दए दह। बेचेंगे मिल के दारू पियेंगे दारू पार्टी हँ, आब बढ़िया भेलो आब दोसर पार्टनर लग नहि जाब ऐ, तो आब पढ़ल बढ़िया भए गेलो लग में पीबिया दुनू पढ़ल सिगरेट लिखल लोग भए के एना करै छै सिगरेट कतऽ से लाबै हो I love you cigarette देखबै छै एना कऽ सिगरेट है चेस ओ बाबू की खाउ कऽ पी है और तोरी गो बाबू सब गो ई तऽ ठीके दारू पिए तोरा से बेसी घांचे छै उ तोरा छोटका बतल उ लेलकै बड़का आ बतल तोरा बड़ी नीक लगै छौ हाँ, नीके अरे मारल लगै। नहि छौ कहल नहि छौ कथी लए मारबै तू पिए छी तोरा देखलकै आब ओहो सीख लेलकै जाएंगे हमरा मारबै मारि खायब हम ओकरासँ हम रोड पे पियेंगे चले रोड पर मुझे ए पिछ रोड पर जो ने पीबिया टोल पर पीबै होली ए ओटा चबूतरा छै हुनका लोग बैठे छै ओटा जो पीबिया जो बैठ के पीबिया और पियेंगे 2 कट्ठा खेत बेचेंगे हम लोग बड़ नीक कहै छौ हां बेच एक कोल्ड कोल्ड स्टोर की सॉरी हाँ गे एना किए भए गेलै गे बारे तू केना करै छी रे तब वो करै छै रवा दीजिए दारू हां पियेंगे दही कमे ना एकटा बात कहू तऽ हाँ अहाँके समाजके ई लोक बुझतै तऽ की कहतै हमरा रामलाल के कनिया दारू पियै छै कते घरो वाला पिए छै घरो वाली पिए छै घर वाला दारू पिए हाँ। घर वाली दारू पीनी तोहर टाइम ये नहीं आयल होश छौ। में यौ नि ये ओकर टाइम छलै पिए के आब तोहर टाइम तू आयल तऽ और आगे लगबै आइ मे की रहै छी। लगेबै तोहर बानी पकड़ लेलको घर वाली हमरा लोक के घर बर्बाद होइ छै तऽ माय एक रति छाहै रहै छै आ तू और आगे एकरा सनकाबै छी नहि भना पिए छै पिए दे जो छलै सेहो चलि जेतै हे देख हमरा भभकै छै बैसबो लोग ओने रह जो हे जनकपुर वाली हमर प्रतिष्ठा के हमरा एको भभक रति लगैए, ख्याल भभक नहि एतनो उठैए ना ओ काठी उठैए एना किए पिए छी? 4 कट्ठा खेत बेचेंगे बाप कमेने रहो सब दारू चीज तो चलि पियेंगे जाइ दारू पर नहीं ये जनकपुर वाली एना नहीं करू कनी हम प्रति रोड पे जाएंगे अभी पी ना ए, काल्हि सुन से ना। हमहूँ पीबै काल्हि से हमहूँ पीबै बताहे तऽ बताहे काल्हि से हमहूँ शुरू कए देबै थोड़ी हाँ। सी जो पीली भनसा भात छोड़ देलकै खा बगैर मारि देलक दारू चल पी गए। हमे मरि जायब काल्हि से हमहूँ शुरू एना कए सुनू देबै ना जनकपुर वाली गई है मुझे नशा हाँ, सुनू ना देख लह नाटक हाँ हमरा हे, घर हाँ हम जनकपुर वाली कान पकड़े छी आइ दिन से हम कहियो ने दारू पीबे हम बुझि गेलियै अहाँके बात हम पियेंगे आप भी पियेंगे हम भी पियेंगे सब संपत्ति बेच देंगे नहीं आप कोई नहीं पियेंगे हम ए, कान भानस पकड़ के जमीन उठेंगे सठि जेतै। बैठेंगे जनकपुर वाली आप नहीं पीऊ दारू भानस सठि जेतै ए, हम जमीन। बुझि गेली नहीं पियेंगे हाँ पक्का पक्का आप पीते हैं तो हम पी लिए नहीं नहीं आप कहियो बाप जनम नहीं पीबो कहियो ना पक्का नहीं पियेंगे हम बुझि गेलियै जनकपुर वाली सुनू ना हाँ? हमरा जे छै से इंसान मारि दही चूड़ा जे छै से मारि मारै छै हमरा जनकपुर वाली हम नहीं पियब आब कहियो ना जनकपुर ए, पिया दही ना भानस पिए छै पिया दही ना सठि जेतै संपत्ति बस पक्का नहीं पियेंगे सब छूटि जेतौ आप पी रहे हैं संपत्तिये धरि रहतौ नशा पति का साथ देना पत्नी का फर्ज है हम आपका साथ देंगे हम आब कहियो न पीबै धरो धर में अपन अपन क्रिया तोहर क्रिया माय के क्रिया कहियो ए, नहीं। हमर क्रिया कथी लए खाइ छी? हमर क्रिया, हमर क्रिया नहि खो ने, साउस के क्रिया खो। बाय गॉड, जनकपुर घरवाली वाली, आब क्रिया कहियो खो। नहीं पीबै। बाय गॉड, पक्का? पक्का। ठीक है, हम सो रहे हैं। की हमरा आप की जाइए कोइ घर में। चलि एलियै बाबू। ठीक छै, आब अहाँ नहि ने पीबै कहियो। ई बरांड हमरा घूमैत रहियै, सोचे रह। सोचे नाचैया गो कपार। माय, हम बुझि गेलियै की कहै छै जनकपुर वाली। तोहर पैर पकड़ि कऽ हम कहै छौ, दिनसँ हम कहियो दारू नहि पीबै। दारू पीलासँ आइ हमर कनिया शुरू कए देलकै, काल्हि तू शुरू कए देबही। एवं प्रकारसँ ई परिवार जे छै से दारू पियामे घोषित भए जेतै। ताहि दुआरेसँ दर्शक महानुभाव लोकनि, अहूँ सबके कहै छी, मादक पदार्थ सेवन करलासँ, दारू गाजा भांग पीलासँ अपना तऽ क्षति हेबे करै छै, हेबे करै छै, प्लस धनके क्षति होइ छै। समाजमे लोग ओकरा नहि नीक दृष्टिकोणसँ सोचै छै। ताहि दुआरेसँ अपने सबसँ विनम्र अनुरोध अछि, ई मादक पदार्थ सेवन कए कऽ अपना परिवारके, अपना धनके, अपना शरीरके क्षति नहि कयल जाउ। बढ़िआँसँ भोजन करी, शाकाहारी करी, टाइम टेबल पर माछो मांस खाए और धन का, संपत्ति का, परिवार का, देह का, शरीर का स्वच्छ राखी, सफा राखी। एहिमे कल्याण यऽ। धन्यवाद।